हाँ भैया, हम शेर दीवाना, अहाँ सबके हाथ जोड़ि प्रणाम। अहाँ सबके छोट भाई और अहाँ सबके प्यार आशीर्वाद बनल रहे और हमेशा बनल रहते। और ई वीडियो हम कुछ मुद्दा पर आइ कोई गाना लैके और कोनो चीजके लैके नहि, आइ ई वीडियो हम एहि दुआरे बना रहल छी ताकि नेताके ऊपर और हम यार जतेक कोसी क्षेत्रके रहैवला छी और हम अहाँ सबके एगो हाथ जोड़िके रिक्वेस्ट यऽ और हम जे बात कहि रहल छी ओहि बात पर गौर करबै भाइजी। देखियौ, कदवारा, लालपुर, भंडरिया, रघुनाथपुर, रमखतरिया, चतरिया, एहि बीचके कोसी क्षेत्रके जे हम एगो बीचमे रहै छियै और जानै छी सब एगो पानि अयलासँ हमलोगके हमरा सबके जिन्दगी बेहतर भए जाइ छै। और पानि अयलासँ हमरा जे एगो लॉकडाउन जे होइ छै ने, ओ लॉकडाउन की लगै छै जब पानि अयला सबसे बड़ा लॉकडाउन। और कते खतराके साथ एगो नाव पर चढ़ै छियै और कते कष्ट से अजी कोनो मार्केट या कोनो अइसन जरूरी होइ छै तऽ बहुत कष्ट उठबऽ पड़ै छै। और पर ई नेता सब की आबै छै, एगो मोदी मदन सहनी वर्दी आयल रहै और कदबरो भी आयल रहै, कए बेर आयल रहै। एक बेर ओहिमे क्रिया शपथ करिके अपन की करिके गेलै, किछु नहि। मतलब कोइ पुल हमरा आरके नहि बनेलकै। एहि बीचमे देखियौ भाइजी, हमर कहनाइके मतलब छै हमे जे नेता सबके अपना आरके जे वोट दै छियै ओहिसँ फायदा होबाक चाही ने। हमरा की छै, मतलब नेताके वोट एहि दुआरे देल जाइ छै ने कि तऽ हमरा आरके कुछ रोड सड़क अच्छा बने, अच्छा गाँव सबमे की करै छै सब दिना हमे आर ओनाहिते छियै। बाढ़िमे कोसी क्षेत्र देखियौ, कोसी क्षेत्रमे और अभी तऽ हम स्टूडियोमे अहाँके वीडियो बना रहल छी। जब ओ सब रोड अहाँ जतेक कोसी क्षेत्रके अहाँ सब जानै छियै भाइजी कि मतलब कोसी क्षेत्रके पब्लिकके कतेक कष्ट छै और कोनो भी चीज केलासँ बहुत कष्ट होइ छै। जे पानि अजी मानि लिअ एक बेर पानि अयलासँ हमरा सबके जिन्दगी बेहतर भए जाइ छै। और जब ओहि नाव पर चढ़ै छै ने तऽ खतरा और मौत और बीचके खतरामे हम यार रिक्स खेलके कोनो कामके रिक्स पर जाय पड़ै छै। किया? ताकि नेता सबके वोट दए दै छियै। जब ओकरा समय भेल वोटके लिए पैर घर घर पैर पकड़ने घुरै छै, जब ओकर समय खतम तऽ मतलब खतम। तऽ किया ऐसन होबाक नहि चाही। हम सब जतेक कोसी क्षेत्र और जतेक छियै बाहरके, मतलब जते हमलोग अपना एरियाके छियै, हमरा पुल चाही। अजी ओ आर पुल नहि तऽ वोट नहि। हमर कहना मतलब जे पुल नहि तऽ वोट नहि। अरे हर 5 वर्षी हम वोट दै छी, मगर ओहिसँ कोइ फायदा नहि भेलै। हर 5 वर्षीमे हमरा वोट दैके, अरे सब बेर देबे केलियै। एहि 5 वर्षी जतेक हमर कहना छै कोसी क्षेत्रके, जे हमरा रघुनाथपुर, रमखतरिया, रघुनाथपुर, लालपुर, बर्दी, भंडरिया, ई सब क्षेत्रके। और हमरा ई नहि छै कि हमरा कदबरेमे पुल आबऽके चाही, भंडरिया पुला भए जाय, कदवारा भए जाय, मुसरिया भए जाय, जे कि ताकि एन्ने कुछ जतेक छै बर्दी, लालपुर, रघुनाथपुर सबके सुविधा है। एहि बीचमे एगो पुल चाही। और जब तक यार पुल तब तक हमरा वोट नहि देना छै। एहि 5 वर्षी वोट बिल्कुल नहि देना छै। और सरकार तऽ हम एहि दुआरे ई वीडियो बनाइ छी, जतेक मीडियावला हाथ जोड़िके अहाँ सबके रिक्वेस्ट यऽ भाइ कि हमरा ई वीडियोके अहाँ सब ज्यादा ज्यादा वायरल करबै। और मीडिया तक मीडियावला सबसँ हाथ जोड़ि रिक्वेस्ट कि अहाँ सब ई वीडियोके आगे बढ़ाइयो। अहाँ चाहबै तऽ बहुत आगे बढ़ि सकै छै, हमर बात आगाँ तक पहुँच सकै छै। तऽ हम पब्लिकसँ जतेक भाइजीसँ कहै छी, अजी पुल नहि तऽ वोट नहि। हमरा सबके खतरा और जिन्दगी और मौतके बीचमे जी रहल छियै। नहि कोनो रोडके सुविधा, नहि कोनो एगो पानि अयलासँ हमरा आरके जिन्दगी बेहतर भए जा रहल छै। आ जे एगो पानि अयलासँ जिन्दगी बेहतर भए गेलै, हमराके एगो रोड पे अजी कोनो चीज सोचै छियै केना जाइए एहि जगह पर, तऽ बहुत जिन्दगी समस्या झेलऽ पड़ै छै। आ जब ओहि नाव पर चढ़ै छियै तऽ एगो जिन्दगी और मौत और डर रहै छै, हमेशा धक धक करेजा करैत रहै छै। पर किया? पर एगो पुल बनि जेतै, एगो रोड बनि जेतै, सुविधा भए जेतै तऽ हमरा आरके कते आनन्द हेतै। हर चीज आदमी रिस्क पर लेनाइ नहि हेतै, तब जिन्दगी हमरा आरके मौत और बीचमे किया खतरा खेलबै। मगर नेता सब नहि चाहै छै। जब वोटके समय आयल और कुछ कुछ ऐसन भाइजीसँ हम बात करै लए चाहै छी, कुछ कुछ गाँवमे ऐसन आदमी होइ छै 2 पैसा खातिर पूरा पब्लिकके कष्ट होइ छै। घूस लए लै छियै, जे अहाँ सब बुरा नहि मानब भाइजी कि मतलब अहाँ सब 10,000 20,000 लए लै छियै और बाकी बात काम अपन काम बनता आ बाहर में जाए जनता, ऐसा अहाँ सब करि दै छी। तऽ नहि, सब जते भी हमरा एरिया और कोसी क्षेत्र के छै, सब युवा से लए के और जतेक छी सबके एक होबऽ पड़त। और सब एक भए जेबै ने तऽ हमरा एहि बीचमे हमरा कतेक खतरामे नहि जियऽ पड़तै। और रोडके हालत अहाँ जानते छी केहन रोड छै अपना ई कोसी क्षेत्रमे, देख रहल छियै हमहूँ, एको गो रोडके सुविधा नहि छै। एगो गाड़ी बाइक जाइके लिए सोचऽ पड़ै छै, किया? ताकि नेता आरके चक्करमे ई वोट दैके हमरा की फायदा छै, एहिसमे तऽ अपने कमाए अपने खाउ, तऽ वोट देलासँ कोइ फायदा नहि ने। मगर कुछ लोग ऐसन भी छै कि मतलब 10,000 20,000 लेलकै घूस, हाँ वोट एना एना 2-4 गो करि दै छै। नहि, हमें सबको एकता होना होगा, एकता ही सब कुछ है। और नेता सब कितना भी बड़ा नेता है ना, उसे पब्लिक आगे झुकना ही पड़ेगा। क्यों? हम लोग वोट इसलिए देते हैं, वोट देने का मतलब इसलिए देते हैं कि हम लोग को सुविधा हो, हम लोग को हर चीज़ सुविधा। मगर क्या सुविधा? कोई सुविधा नहीं होता है। तो भैया प्लीज़ जितने भी मेरे वीडियो देख रहे हैं और सुन मीडिया, आप लोग का हाथ जोड़ के रिक्वेस्ट है और मुझे आप लोग सहयोग करें। और हम लोग को गांव में ये कोसी क्षेत्र है, इसमें पुल चाहिए, रोड चाहिए, हम लोग को पुल रोड चाहिए चाहिए, नहीं तो हम लोग एक खतरा से जिंदगी जीते हैं। अजीब पानी आता है तो डर रहता है, रात को नींद नहीं आता है। पर क्या क्या करता है सरकार, ये हम जानते हैं। मोदी जी, मोदी चले बहुत अच्छा है कि जो आज तक हमारा देश को इतना आगे बढ़ाया, मैं उनके लिए दिल से धन्यवाद है मोदी जी के लिए। पर उसके नीचे जो भी नेता है, मोदन सनी हो गया, ये सब हो गया, जो हो गया, सब खाने पे रहता है। अजी हम मुखिया सरपंच इन सब को बात बताते हैं, गांव का बात। अजी मुखिया सबको आता है पैसा रोड बनाने के लिए, कोई फंड आता है, क्या करता है, सब जितना भी है सब पैसा जेब में बचाता है और पब्लिक को पैसा खाता है। और पब्लिक को फिर वही हाल होता है, पब्लिक को चीज खा जाता है। क्यों? किसी को हक क्यों छीनते हैं? हमारा कहना है, हम लोग भी अजी वोट तो हम लोग देते हैं ना। जब मुखिया कोई बनता है, सरपंच बनता है, तभी हाथ जोड़ के ऐसे आता है, भैया हम ये वोट दीजिएगा, हमें दीजिएगा। हम लोग जब उस पर उन लोग को वोट देते हैं, वोट गिरने के बाद क्या होता है? कुछ नहीं होता है। वही सब वही बात बार बार होता है, सब पैसा जेब में छुड़ाता है और इससे ज़्यादा कुछ नहीं होता है। गांव में मैंने हर हर गांव देखते हैं, चाहे वो मुखिया हो, सरपंच हो, वार्ड सदस्य जो भी है, सब पैसा बचाता है, अच्छा काम कोई नहीं करता है। हम लोग के गांव में जो रोड बनता है ना, थोड़ा थोड़ा मट्टी दे देता है ठेकेदार लोग सब, बस। और जब पानी आता है, गयो एक ही पानी में वो चला जाता है, फिर रोड वैसे को वैसे हो जाता है। हम लोग को बुरा हाल वही होता है। पर क्यों? सरकार से मेरा रिक्वेस्ट है कि जिस जिस ठेकेदार हो या जिस मुखिया हो, सरपंच हो, जिसे फंड देता है, उसे चेक कीजिए, उस काम में आके देखिए हम लोग कैसे रहते हैं। सर आप लोग तो नेता हैं, महान आदमी है ना, तो आप लोग कुर्सी पे रहते होंगे, पर आज उस कुर्सी का हक यही गरीब, यही पब्लिक आप लोग को देता है। पर उस पब्लिक को ऐसा हाल होता है, आप लोग देखने भी नहीं आते हैं। तो प्लीज़ आप लोग से रिक्वेस्ट है, हम लोग को गांव के ना अच्छा बनाइए, जहां दिक्कत है वहां सुविधा कीजिए, मेरा आप लोग से रिक्वेस्ट है। और आज के वीडियो मेरा इतना ही है, फिर हम वीडियो बनाएंगे और बार बार बनाते रहेंगे वीडियो, जब तक हम लोग के गाँव में सुविधा नहीं हुआ। और हर गाँव में ये मुखिया सरपंच नेता जितना भी ऊपर से बड़े ये जो खाता है ना पैसा, वो ये वीडियो हम बनाते रहेंगे। और मेरा मोदी जी से रिक्वेस्ट है कि ये जहाँ तक मेरा बात है और पब्लिक सबसे है, देखिए मोदी जी को हमने ये बोलते हैं कि मेरे मोदी जी बहुत कुछ किया हम लोग के बिहार में, जो भी गरीब बहुत कुछ किया और करता आया है, बहुत है, दिल से धन्यवाद है आपको। पर ये जो मुखिया सरपंच मदन सहनी हुआ, ये विधायक, ये सब जो होता है, इन सब को हम कर रहे छोटे, जो हम लोग को मुँह के निवाला छीन लेता है। सरकार देता है हम लोग के लिए, पर ये लोग क्या करता है, सब घूस खाता है, 10 इधर 20 इधर, बस यही करता है। तो प्लीज़ आप लोग से रिक्वेस्ट है, इस वीडियो को फैलाइए और अच्छा तक दीजिए, ताकि मेरा बात ऊपर तक जाए। और सबसे आज मेरा बात इतनी है विनती भैया कि पुल नहीं वोट नहीं, जिस गांव में सड़क नहीं वोट नहीं, जहां सुविधा नहीं वहां सुविधा होना चाहिए, नहीं तो हमें वोट देने से कोई फायदा नहीं। इतना बार दिया वोट नहीं देना है जब तक सुविधा नहीं। जय हिंद, जय भारत। अहाँ सबके हाथ जोड़ के प्रणाम।